समस्त मिथिलावासीके गोर लागै छी। आइ हम एलहुँ हेँ अल्हुआके चाट बनाबैके रेसिपी लऽ कऽ। बहुत टेस्टी ई चाट बनै छै। तऽ अल्हुआके शकरकन्द, स्वीट पोटैटोके नामसँ सेहो जानल जाइ छै। तऽ सबसँ पहिले अल्हुआके धो कऽ साफ कऽ कऽ ओकरा अहाँ कूकरमे एतेक पानि दऽ कऽ उबालि लिअ जतेक कि अल्हुआ ओहिमे डूबि सकै। तऽ एहिठमा 1.5 कप पानि दऽ देलियैए। एकर बाद बन्द कऽ कऽ 1 सीटी लगबैके छै, बेसी नहि लगबैके छै, नहि तऽ अल्हुआ गलि जाइ छै। ताहि दुआरे बस 1 सीटी लगबियौ, बढ़िआँसँ खाली पकि जेबाक छै। कूकर ठण्डा भेलाके बाद अल्हुआ निकालि कऽ ठण्डा कऽ लिअ। आब एकरा छील लिअ, एकर खोइया जे छै तकरा ऊपरसँ हटा दियौ। बहुत आरामसँ ई छिलका एकर हटि जाइ छै, किएक तऽ ई एहिना सिझ जाइ छै। तऽ सिझलपर जे छै से एकर छिलका बहुत आरामसँ उतरि जाइ छै। तऽ ई अल्हुआ दूध साथे खाउ। अल्हुआ बहुत पौष्टिको होइ छै स्वास्थ्यके लेल। तऽ दूध साथे लोक खाइ छै, एना छुच्छे खाइ छै, या फेर एकरा सलादके रूपमे सेहो खाइ छै। तऽ आइ हम अहाँके जे बतायब ओ सलाद के रूपमे खाउ या चाटके रूपमे खाउ, दुनू बहुत टेस्टी लगै छै। तऽ आब एक अल्हुआ छिललाके बाद एकरा गोल गोल एहि तरीकासँ काटि लिअ बॉलमे। सभटा अल्हुआके अहिना गोल गोल काटि लेबै। अहाँ सबसँ एकटा रिक्वेस्ट, यदि हमर वीडियो अहाँ सबके कनियो पसन्द आबैत हुए तऽ लाइक करू आओर हमर पेजके फॉलो जरूर करू। एहिठमा कनि काला नमक डालबै, कनि मरीचके पाउडर डालबै, आ भूजल जीराके पाउडर डालबै, सङ्गमे धनिया आओर अदरक आओर पुदीनाके पेस्ट डालबै। एहिठमा मीठा चटनी इमलीवला छै, अहाँके पास जे उपलब्ध हुए खट्टा मीठा चटनी डालि सकै छी। कनि नून देबै, सादा नून, आओर आधा नेबो या 10 कनिए नेबोके गाड़ि दियौ, रस डालि दियौ आधा चम्मचके बराबर। आब एकरा मिक्स कऽ लिअ। देखियौ, बहुत टेस्टी चाट तैयार होइ छै। अहाँ एकरा जरूर बनाउ, खाउ। आ एकरा अहाँ खानामे सलादके रूपमे भी खा सकै छी, या फिर अहाँ स्नैक्सके रूपमे लिअ, जेना लिअ, लेकिन बहुत टेस्टी होइ छै। तऽ जरूर बनाउ, जरूर खाउ, आओर अपन कमेंट जे अहाँके नीक लागल, खराब लागल, या अहूँ सब बनबै छी, कई तरहसँ बनबै छी, से जरूर लिख कऽ भेजू। आओर शेयर केनाइ तऽ बिल्कुल नहि भेज बिसरियौ। तऽ चलू, मिलै छी अगला वीडियोमे, तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।